भोरे भोर सासुरसँ। हूँ, ओतबे नहि, ओतऽ मतलब सासुरमे कान भरल गेलै, सास ससुर कनियाँ सब मिल कऽ। की कान भरतै? कहै छल कहाँ दिन जे हम ओकरा सङ्गे नहि रहब, एक सङ्गे नहि रहब घरवाली, आ बँटवारा करै लए। हँ, सएह तऽ। कथीके बँटवारा करतै? एतेक दिन खेलकै पिलकै दोसर परमे, आइ बँटवारा करतै? बियाहके 2 साल 4 साल नहि भेलै। तऽ कथीके बँटवारा एखन देबै कऽ कऽ? हँ, ठीक छै, हम कहबै। हमरा ओना कहि कऽ गेल छल जे भैयाके कहियौ, ताहि दुआरे हम कहलहुँ। चलू, ठीक छै, राखू। एखन कथीके बँटवारा करबै? कहलियै। कहलहुँ। कथी? कहलक भैया? अहाँ सबके जे सबके बहूके, सासके, ससुरके, सबके एके पेट यऽ ने। हँ, भैयोके दाँते अङ्गुरी काटै छल जे ओना कऽ कऽ बियाह करेलियै, ओना कऽ कऽ पढ़ेलियै लिखेलियै, आ 4 साल 5 साल अहाँके कनिआँके नहि भेल रसला बसला। हँ, आ एतेक जे अहाँके कनिआँ जे केने यऽ, बुझलहुँ ने, एतेक नहि घमण्ड करैके चाही। कथी हम घमण्ड करै छी? आँय, कोनो बेजाय हम कहियो खायल जाता घमण्ड? बहु आयल नहि आ बहु कहलक जे माथा पर डांस तऽ करऽ अहाँ एनाहिते लागलियै बोलैत ने। रहियौ। हँ। अहाँ तऽ चाहै छियै कि हँ। हम चाहै छियै यौ, हम चाहितहुँ ने तऽ कारी चून के टिक्का लगबा कऽ आ तखन विदा करितहुँ। हँ, हम सुनै ला नहि लो, बंटवारा होतै या नहि तखन हमसब होतै। बियाहे नहि करितहुँ। कथी के बंटवारा? किछो के कथी के बंटवारा बंटवारा? नहि है। जमीन घर के बंटवारा? किछो के कथी के? बंटवारा एखन नहि है। तऽ अहाँके सास ससुर सिखबैया ने? नहि। अहाँके सास ससुर हमर नीक सास नहि ससुर हेतै। सिखबे है। हँ। बहु सिखबे है। है ने, घर जमैया जाकऽ बस, घर जमैया बंटवारा कऽ कऽ हँ, तऽ दियौ। हम कुछो नहि सुनै छी। हमर बंटवारा करियौ ने अहाँके कोनो चक्कर मे। बंटवारा कथी हमर कोनो बहु नहिरा बंटवारा मे नहि रहै? कोनो बंटवारा नहि। नहिरामे रहब ओ हँ। तऽ अहाँके अपन गाँव छी, अपन गाँव छी। अहाँके सास यऽ, ससुर यऽ, बहु हँ, यऽ। तऽ बुझियौ अपने गाँव है। आ कथी? भाय तऽ अहाँके नौकर। भाय अहाँके नौकर उल्टा चपरासी पुल्टा कतौ। हँ, उल्टा पुल्टा बोलू ने। हँ, जे कहलू कि एते हमर दिनसँ नौकर पढ़ेलक है, आँय? लिखेलक, खुएलक पिएलक, सब चीज केलक। हँ, आइ सबटा मतलब निकल गया है। हँ तो तऽ पहचानते हँ, तऽ नहीं। सब बड़ भाई के काम रहे कि छोट भाई के कथी के देखे। बड़ भाई के काम रहतै यौ? हम्म। कथी के बड़ भाई के काम रहतै? हँ। नहि, माय से बाप तऽ नहि कर्ज देखल। हँ, तऽ कर्जा माय बाप खेने नहि यऽ। कथी माय बाप? माय बाप कथी? नहि, माय बाप ओकरा देखलका, हमरा नहि देखतै? तऽ माय माय बाप देखलकै तऽ माय बाप जन्म देने छलै, ताहि दुआरे देखलकै। कहती यहू माय बाप के रहै ले किया चलि गेल माय बाप? फेर उल्टा पुल्टा नहि बोलू ओकरा जा। उल्टा पुल्टा हँ। नहि बाजू, मतलब नहि बाजियन तहन तऽ बड़ नीक। हँ, जाके तऽ हम बाजियन कुछो कि हँ, चट तऽ हम थप्पड़ अम्मा हिनका माय सबके के लागि खिस्सा नहि जायत। सुनै ले। सीधा अम्मा बंटवारा मायके करियौ। खिस्सा हमहूँ नहि कहै छी, बुझलहुँ ने? बँटवाराके बात जे करै छियै ने, अखन मरियो जेबै ने अहाँ सब नक तर। हँ, तऽ अहाँ तऽ इहे चाहै छियै बेमानी करे के कि एकर सब कहियो सम्पत्ति ने हमरे। बँटवारा कऽ देब। अहाँके बुझलहुँ चक्कर मे ने? हमर बहू रहे अहाँके नहिरा। हमरा चक्करमे? हँ, हमरा चक्करमे ई नहि बुझे, टोलक लोक नहि बुझे। हँ, तऽ हम जाइ छु, हम 10 गो लोक के लायब। की केना? की केलक एतऽ आबि कऽ, तऽ सब टोलक लोक बुझै। ईटा वाला घर अहाँ बुझलियै चाहै छी ने? कि हम लेब? हँ, हम तऽ लेब ने हमर कऽ। बहन लेब बुढ़ ने बक कऽ। हम बुढ़ बाप हमर घर वाला घर बनेने यऽ तें दुआरे लेब। अहाँ से तऽ नहि रहै छियै। हमर घर वाला ई घर बनेने यऽ तें दुआरे लेब। हँ, तऽ देने देखियौ। छलियै एको गो रुपैआ? हँ, तऽ नहि ताहि देल छी घड़ीमे तऽ की देखियौ भऽ ने, गेल तऽ छल? झोली देखियौ ने। दिया गेल छल। हँ? 10 गो लोक के लेके आबै छी। जाउ ने, 50 गो लोक देखियौ आबू केना ने, ने 50 गो लोक कराबै आबू छी। सबके बहुत मुँह हो गेल। देखाबै ने।